बसिया वाला माछ खिया देलियै ने एकदम से पेट में हड़बड़ेलै एते कस के अहें के मुंह पर हगा गेल। अरे बाप रे हमरे बाप, बुता। ये घरक साली आय आइ अखन तक बर्तन नहि माजि रहल छियै? तऽ की करियै? आ खाना पीना नहि बनतै? चूल्ही जेना बुझाय बसिए पड़ल है। ओहिना रहतै पड़ल हाथ। एनाहिते देह में रोग नहीं है? हाँ? रोग। एते खाली भरि भरि थारी खाइ छै, भूस भूस पलैत ये रहै छै। रोग रोग के बात नहि कहू। रोग की बात? दोसर के बहू के देखै छियै 4 बजे उठ जाए, खाना रे पीना रे भनसा भोजन सब करत रहे, घर अंगना नीपे तो चूल्ही पर करत रहे है। एक रात एगो करछुल में छलनी में एना एना करत रहे, काम से पूछत रहे, रे छलनी तोरा हम धोइयो कि नहीं धोइयो? तऽ कनि लोहिया से पूछे। की भऽ जेतौ? आहे मारि जीती तऽ की भऽ जेतै? उठू उठू, कोनो काम के नहीं छी, हटू। तऽ की करू ये? बात करे एक बेर एना डालते पानी भऽ गेलै। पकड़ू एकरा, बर्तन धोए ला। आइए भऽ गेलै ये। लिया। आँय? 5 मिनट में 10 आदमी के खाना बना के हम खिया देबै। इतने काम ले एकदम पूछैत रहे है काम से कि भेलै कि नहीं भेलै। आ लिया। भऽ गेलै? हाँ, जाओ खाना बनाओ। आ कथी बना देब खाय लए? जे बनबे का से बनाओ ना, कथी खाय के मन आइए करे? घर में कुछो तरकारी नहीं छै। बाप रे बाप, गे काल्हि खुना हटिया लागल छलै, कहती तऽ हाट पर से ला देतियौ ने साग सब्जी। तऽ अहाँ जानै छियै ने जे घरमे तरकारी नहि छै, भनसा करैत कला तऽ हमरे लगमे रहै छै अहाँ। हम जानै छी, हाँ हम जानती के तऽ लऽ के नहि अतियै। जाइ छी नून मिरचाइ चटनी आ भात कऽ देब। हाँ जो जो। अच्छा। जो चटनी पीस दिए। एक तऽ ओ अगुआ के नीक नहि होतै जे केहन कम कोरनी मौगी से हमरा बियाह करा देल, कपार में हमरा साइड देलक रे। जीजाजी। जा, जा। बाप रे बाप, केना कहलकै जेना बुझाय डराइयो देतै ई हमरा। आ हमरा डरा देलियै। तब की हाल समाचार साली जी? ठीके छै। अपन केना बताबू केना ने। एलियै हन? केना केना एलियै? टांग से एलियै या। टांग से? हाँ। आइ आब तऽ अहाँ जवान भऽ गेलियै। ये कहाँ गेलियै? नहीं आबू ना। आइए। हाँ? आब सही में अहाँ जवान भऽ गेलियै। बाप रे, आब नाक से पटा उटा नहि चुअै है? ए, मत। आइ अखन तक पैंट में मुतते छियै? आइए कोना हमर बहिन के से बात कहै छै? एकटा आब जे छै से सब लऽ कऽ धान तान देखी, ई छोड़वा तऽ भरि दिना घरे मे रहै छै। ओ प्रणाम। सालियो एलखुन हन। प्रणाम। आ नीके रहू सब। माय आर ठीक यऽ ने? हाँ हाँ, सब ठीक छै। आ समधी ठीक छथिन? हाँ, सब ठीक छै, बाबुओ जी और। रे हाँ। घरे में घुसलायल रवि कि सबके देखे तऽ सै बेटा बाध बन गेलै, माल जाल के देखलकै, खेती बाड़ी। अरे- एना से काम चलतौ? हमर साली आयल है, कनि खाना पीना खिएबे बढ़िया तरीका केला से। टटला दे छौ भाइ कह। के? कहले टॉस। हमर सास? हाँ। तू केना जानला कि हमर सास केला काटे? देखलिए तब ने कहै छियौ। ए, तू तऽ सब दिन भांग पी के भकुआल रहै छ। सब दिन। बुझला ने, कुछो से कुछो बाजैत रहै छ। आ न तू ने टिकै छियौ ऐसा साइड आयल छौ, देबे तऽ नहि देबे, जते पीते जाही ने रे घर लऽ बाप जाही के ने। कहे के मतलब हेलो जे साली एली हन तऽ कनी खाना पीना जल्दी बना के दे खाय ले, आ तब तू जे कनिया तब जते के खाय ले तब मुँहे तू की टटै करै छी छै, मगटकना आँय? घर में? आँय, की करै छी? गई बात ई है जे हमर तेहन कनिया घर बाड़ी तेहन अपने। देखिए देखिए। ठीके कहि रहल छौ बात बाप। ई है जे हमर बहू खाना नहीं बनेलकै। देखै छी चूल्ही पर के ने के खरुबा खरुबी हेक देलकै, जे ओनाहिते चूल्ही है कन केना केना कऽ के धोलियै हन, साफ करलियै हन। एतऽ हेक देलकै? हाँ। दिमाग सठिया गेल हन रे। देख आइ अहाँ तक जे छै से हम नहि रे ससुरे कहियो सुनलो नहीं सब। आब के हेक देलकै, कुत्ता हेक देलकै कि बिलाइ हेक देलकै, लेकिन आदमीए नहीं तऽ हगऽ लगलै। कनिया, एकरा बात छोड़ू, जल्दी आओ, बहिन के खाना पीना अच्छा खिलाइए। चल। जा जाओ, भरि पेट खा ले भरि ढेर। बाबू हाँ। जा ना, तू सब पैर हाथ धो के जा ना, खा लिया। चल, जे होते चल। बचल कुचल से हाथ खा पैर लिया। धो के आबै छी। हाँ। एकटा काम काज ने एकरा सुझैत रहै छै। ई सब परेशान कऽ दै है। चाहे छी जे ये बैग रख लिया ना ये घर में लिया। आब कनि नींद से सुति रहै छी। भरि दिन काम करते करते एकदम थाकि जाइ छी, आ ई सब जे है खाली खेही ला मारि करत। बाप रे, उफ, कते चीज खिया देलकै हमर दीदी जे पेट एकदम से लागै छै उथल पुथल करि देलकै या बड़ी कस के झाड़ा लागि गेलै। आह, हमरा बुझलो नहि छै, नया नई छियै हम, कतऽ झाड़ा फिरबै? हमरा बड़ी कस के झाड़ा लागल छै। माय गे माय। आह, हमरा नहि बुझल छै कतऽ जियै। हाँ, एना करै छियै, जीजाजीके थोड़ी मालूम पड़तै, एकरा मुँहे पर हम झाड़ा फिर दै छियै, आइए ई बुझतै। सब दिनके बदला आइए हम लए लै छियै। रुक कन्या, कन्या। जाकऽ आराम भेल। अरे ये गू कहाँ से महकै है? अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, अरे मुंह पर के हेक देलक रे बा, अरे बाप रे बा, छी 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 छी, राम राम राम, गे कहाँ गेला गे मगिया, गे कहाँ गेला गे, बाहर निकल गे, बाप रे बा, रे बा, गे मुंह पर के हेक देलक, के मुंह पर हेक देलक, हां के मुंह पर हगला गे, ये केना के बर्दाश्त करना छै ये, बाप रे बा, गे मगिया के मुंह पर हगला, के हगला के मुंह पर गे, ये हम नहीं हगने छी ये, की दा हमरा केना के हगलक नहीं हगलक, के केकरा भूसप्पा काटलक लखवा धलक जब हम ऊपर आके हेक देलक, आंख में तानी दे चल के मतिया बिन पकड़ नहीं छले, ये गन है नहीं ये ये, बाप रे बाप जना बुझा 4 दिन से झड़ा नहीं फिरने सरन सरन मां का मां ये केना हेक देना छै मुंह पर ये, मुंह पर, हां, अरे बाप रे बाप, गा बुढ़िया इधर इधर, जब तोरा खाना नहीं पचे तो कथिला भर भर ढीर खा चका, हम ऊपर आके हेक देला रे चकठवा, हां बाल बच्चा के मुंह पर हगै छै रे, ई के हेक देलकै? ये जरूर बुढ़वा के काम होतो, जरूर ई बुढ़वा के काम बुढ़ोरा का, कुबरा बुढ़वा खाई आ ऊपर। ए तोरे साले आए तू हटेला, देखी हमर साई के नाम, बहिन के कोना के नाम लगै छै बाबू, ये त हमर बहिन आबै नै छै एत, आय तब एलै एलै कि नाम लगा देलकै, हम देखलियै तब ना, हम देखलियै तब ना। सुनू तऽ ई कोन जे छै से अच्छी छै, अहाँ जे छै से कहलियै हन कि हमरा बेटा के के मुंह में हेक देलकै, आ जाबे हम दुनू प्राणी कल पर गेलियै हाथ पैर धोले त ई नहि तऽ हमरा जे कहै छै माय, तऽ हमर बहिन तऽ नहि हगलक जे बाबू हमर बहिन के नाम लगबै छै, का अहाँ के बहिन हैं मैया के मैया जब बता न के हगला, देखली ने चक्का गाड़ दिया हन हन के केकरा भूसप्पा काटलकै, केकरा लखवा धरलकै, बाबा सीर फट जेतै धर पेट में कचरी काट भऽ जेतै, देखी त ई लैट्रिन बाथरूम छोड़ के बाड़ी झाड़ी छोड़ के हमरा मुंह पर हेक देलक। हां ये अहाँ के बहिन कतऽ य? हमर बहिन सुतल छै, उठाइयो नै ये, अगर कोने छी गै, अरे अखने बहिन लेते होटल बाबू गमछा दे, गमछा कलन के देतै, पानि लोटे बैठला, जइबे धोइला, अरे तोहर बाप जे छै से नहीं दुरांगमन में गेल ने त तोहर छोटकी मौसी छौ से एनाही मुंह पर झाड़ा फिर देलकै, तें शक भ रहल छै, बुझली माय त धोतै की नै कहानी कथि बोलाउ ने बहिन के, गै या ना गै तोरा बहाला कहै छै किरदानी केना केना करे, बाप रे नाम कहै छै कि तोरा मुंह पर लिया लाठी एक लाठी मारू ना, ये आबै छै बाबू, इधर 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 इधर, हम मुंह पर के हगलक ये, के हगलक हमरा मुंह पर? कोना के डायरेक्ट हमर बहिन के पूछै छियै ये की बजै अगर तू हगने छी गै? नहीं दीदी हम ई सब काम नहीं नहीं हगने छै तब हमर बहिन के नाम लगै छै, माइयो लगै छै बाबू। एक बात बता, ए चुप चुप, जब तू ने हगली ई ने हगलक, ई बुढ़िया ने हगलक, ई कुबरा बुढ़वा ने हगलक, त के हगलक? तोरे के हगलक? तोरे चाले आयल हेतौ, देखी त खाली हमर बहिन के नाम लगबै छै, बुढ़वा का तो नीक नहीं होता। आइए जीजा साली में एक से एक मजाक करे के तरीका छै सब छै, लेकिन ई कोन किरदानी भेल हमरा बेटा के मुंह पर अहाँ झाड़ा फिर देलक? मम्मी जी की बजै छियै दीदी, हमरे रहब, हम जाइ छियौ बैग दे, हम नहीं जो ने सुने झूठ फीस फूस के तो हमरा साली पर इल्जाम नहीं लगाई, उ बेचारी किया हकतै, एते सुंदर जींस टी शर्ट पहनने एकरा ई हेक देतै मुंह पर। अच्छा त ई के धान तोरे होतो, ओ या त बुढ़वा के ने त तोरे। सुन बुढ़वा अगर झाड़ा फिरलक चाहे हम चाहे पुतोह जे कलकौ नहीं तोहर साड़ी कलकौ हँ त साली नहीं कलकौ त हम गारि पड़ै छै, केकरा जे छै से लकवा धऽ लेलकै जे हमरा बेटा के मुंह पर झाड़ा फिर देलकै, गहुमन साँप काटतै ओकरा छै घिना हकरा छी त तोरा किया नाम हाथ गोर ए अटले पहिन कथी लए ककरो गारि छियै धिया पुता के लोगो के जनमल के कथी लए गारि? ओए हो हो आइए अहाँ के बहिन के किया भर देलक या परपरा के लंगिया मिरचाई नहीं तोरा किया लागै छौ गारि दै छै त तू हकने छी? नहीं लोग के कथी लए गारि दै छै, लोग लोग के दै छै तोरा किया लगै छै? ओकरा देखिए पेट में पानि दूर दूर पकड़ लेतै, जेनाहिते हमरा मुंह पर छेड़ देलकै, छेड़ते छेड़ते ओकर प्राण चलि जेतै, मरि जेतै दाता दिनकर दिना त ओकरा भोग ल लेतै। हाय जीजाजी एना कहूँ गारि दै छै? ओकर गारि किया दै? खसल हेतै कोन भाई डाही सब एलै हन, कोन खरहुबा सब एलै हन, कोन टटीबा सब एलै हन, आ से हेक देलकै हन, ओकरा सट्टा जे छै से धऽ लेतै बेमारी पचतै नहि छरबा मम्मी एना किया गारि दै छियै छोड़ू ने भए गेलै जे भऽ गेलै से तऽ भऽ ओ गेलै गारि दै छै तोरा किया लागै छौ गारि जीजाजी जाउ ने मुँह धोइ लिअ ने मुंह किया धोबै मुंह किया धोबै रे चोर छोपा। के हम पकड़ के रहबै आखिर हगलक के हगलक के तऽ डॉक्टर के हम बजबै छियै एकटा डॉक्टर हो पैखाना के सुनि के पता ले जे की हगलक है नहि हगलक छै अब ये मोबाइल मोबाइल ला। जीजाजी की की करै छियै की करै छियै गारि दै छै जे हमरा मुंह पर हगलकै तकरा सुनू ने बसियावला माछ खिया देलियै ने एकदमसँ पेटमे हड़बड़ेलै एते कस कऽ अहीँके मुँह पर हगा गेल अरे हमरे से- बाप रे हमरे बाप ये घरक साली आय आव रह के पूरा दुनिया जहां नहीं भेटल खेती पथारी गाछी वृक्षी नहीं भेटल ते भेटल बर्दाश्त बर्दाश्त नहि भेलै तो हमर मुँहे आके पैखाना आ शौचालय सुझायल जब हम मुँह पर हेक देली हाँ घरगनी कही के राय मंगला आ चुप नहि बाजू ककरो उ सब बात छोड़ उ सब बात छोड़ हाँ कहली झाड़ा जे फेर लिए तऽ पानि छुआ के लिए नहि हमरा नहि रे बाप पता रे बाप पानि छुआ नहि केलकै गाय कतऽ गेलै आय कथी कहै छियै छोड़ बात खत्म कर तू सब गाय नहि दही चल नहि देबै चल पानि छुआ आइये करा दै गारि छी। किया नहि देबै गा चुप रह चल पंछुआ करा दै छी बुझलियै हाँ। आ ई बात मने मे राखब आब केहनो छी तऽ साली छी ना सालिए ने मुँह पर हेक देलकै हमर केहन जीजाजी छै बाप रे हमरो लगा देलियै चलू पंछुआ करा दै छी यै राय कतऽ एकरा लऽ कऽ जाइ छी देखू माय देखू आँय? पता नहि हमरा तऽ जहिया अहाँके बहिन आयल बेटा अहीं समझ हम न हमरा बुते उ समझ में नहीं आबै देखियौ कोनो हमरा लीले नहि लागि रहल यऽ ई की कहि रहल छै जाउ ने अहाँ सब अहाँ कथी जे छै से टुकुर टुकुर देख रहल छै जीजा साली के बीच में जे कोई पारबै से ओहिना मुँह देखैत रहबै एहिना सबटा होइते रहै छै।